एते लगा दै छै कतौ कोनो चीज रहल तऽ छोड़ि देलक सीधे। यै। कथी? सुनू तऽ एम्हर कनी। कहू ना। बहुते ढेवा हबै ये। बहुते ढोआ है काम के लागी कि घर में समझो के धरा लागी? से हम कहाँ कहै छी। हेलो, ई ढोआ धरू। हाँ। टोटल 1500 रुपया हब। 1500 रुपया? हाँ। ठीक है। आ कथी लिया के है? कहू ना। 1 किलो मैदा। हाँ। 1 किलो सूजी। हाँ। 2 पैकेट मसाला के। हाँ। आ कथी कहै छै 1 किलो चीनी। हाँ। आ 1 दर्जन केरा। हाँ। 1 किलो सेव। हाँ। आ 1.5 किलो अथी ल लेब, अनार ल लेब। हाँ। एते चीज जाओ आ हाल देबर ल के आओ त। अच्छा अभी? अभी त नैहरा कखन जबी? अहाँ के काल्हि नहीं कहली जे हम नैहरा जबै? अहो दिल्ली हम जाइ छी। हे यै। हाँ। सुनू त। हाँ। कथी सब कहलियै? अथी आधा किलो बुकनी, आधा किलो मिरचाई के बुकनी, 1 पौआ धनिया के बुकनी, आधा किलो कथी कहै छै? कोन फुट्टा तोरा ई धनिया के बुकनी, मिरचाई के बुकनी, हल्दी मसाला कलवा लके आबा। तू तो हमरा पागल का का धो देबे कि हम नैहरा जाओ। देखी बिसरि गेलियै, जीरा मरीच के बुकनी। ये माई गई, जीरा मरीच के बुकनी कहै छी कोन फुट्टा? कथी कहली त? कान के खोल के सुनू कथी कहै छी से। भूला के बीमारी जे धैले न दिमागे पर मारब हम लोरी लक। कहू त फेनु। 1 किलो मैदा। 1 किलो मैदा। 1 किलो सूजी। 1 किलो सूजी। 1 किलो चीनी। 1 किलो चीनी। 2 गो मसाला के पैकेट। 2 गो कोन के बुकनी वाला? ये दियो। खजुरिया में कथी बुकनी के मसाला पड़ता है? तो कहियो ना खीर तीर के मसाला त कजी मसाला के बुकनी। ई मसाला के बुकनी कहलिए? हाँ उहे खीर में के मसाला 2 गो पैकेट ल ले। 1 किलो और सेव। हाँ। 1 दर्जन केरा और 1.5 किलो अनार। समझ में आयल? एक चीज कही देलकै सर, हम तो अभी बिसरि गेलियै एते दूर जब तऽ एको गो चीज याद न रहतै। घुसल भेजा में। हाँ, याद करते जाइ छी। सेव, समतोला, अंगूर, बुकनी। ये माय गई। समतोला ये महीना में कते बिकाइ रे बजार खसुआ? आ बिकाइबो कर दे ओ त महग के लेतै। आया, ये चोट लगी ये। बुकनी कहलू आ कि उ खीर में के पाऊ पाऊ गर्दनिया से मारी उ दादा, दादा। गर्दनिया से तोरो जी भूल आया, भूल के आया। बीमारी के कोन फिट आयो के बिना मार कहबे? याद, हाँ? याद आबि गेलै, सब चीज याद आबि गेलै। आलू याद केने? हाँ। जो हाल दबर लके आइब। होतै। कोन फुट्टा कहाँ के? नहिरा हम जते जायब नहीं तते ई कोढ़ी बात हमरा बजा के मार देत। ओनो हमर भौजी कहल कि बौआ ये आबि कहियो नहिरा तऽ हमरा लागी एते खजुरिया पका के लेने आयब जे यहाँ हाथ के खजुरिया बड़ी समदगर लगैत रहे, खस्ता दऽ के देने रहै छी यहाँ। आ ई बजर खसो हमरा की खजुरिया पका के जाय दिअ तै एना कर छी। जाले ई लऽ के अभी ताले हाल देबै हम तैयारी तऽ बाय भऽ जायब, केस तेस बान्हि लेब। 1 किलो सेब, 1 किलो केरा, 1 किलो कथी और कहलकै या बुकनी, मिरचाई। देखिए। भैया कतऽ जाइ छह? आय? कतऽ? हम? हाँ? हम कतऽ जाइ छी गे? के माँ, हमरा से पूछै छह? देखी गे कतऽ जाइत रहली हम। हाँ, झाड़ा फिरे जाइ छियौ, चलबे? नहीं, जा। आय चल ना। नहीं जेबो। आय चल ना। नहीं जेबो जा। तो जो नहीं जेबे त केला झाड़ा फिरे में तू टोक देल। आया देखी सार झाड़ो सुटक गेलै। बाबू आब कतऽ जाउ? सार कतऽ जाइत रहली? झाड़ा फिरे जाइत रहली तऽ झाड़ा सुटक गेलै। एना करै छी जाइ छी टोले पड़ोसा दिसन। दैया गई केहन हवा है से हमरा कुछ समझे में नहीं आबे। ओते दिन रात घर बाहर छै तैयो बुझाइ है जिंदगी में कहियो घरे नहीं बहारी। ए असगरवा बौआ कतऽ जाइ छियै? आ, उहे तऽ बहुते देर से सोचै छी कि हम कतऽ जाइ छी, याद न पड़ी। कथी सोचै छियै? नियाउ ना। नहीं नहीं भौजी कहू ना, हम कथी सच भाई। ए कहले केना छी खैली? आ, हम? हाँ? खैली कि न खैली सारू न याद है हमरा, खाने होबे कि नहीं लेकिन भूखो लागल है। खैने होबे भौजी, खैने होबे की? ये यहाँ खैली या कि नहीं, यहाँ के वो याद नहीं हब। नहीं खैनी होबे, याद है खैने होबे। कथी सब खैलिए या? आय, बाबू कथी सब खैलिए आय? कथी कही भौजी के, नहीं कभी कुछ तो दूस देते। भौजी आ खैलिया भात खैलिया, हाँ। आ तरकारी खैलिया, आ कुछो के चटनी बुझाइए खैलिया। आ? हाँ। ये कथी के चटनी? चटनी कथी के रहले यार, याद नहीं होती भौजी। कुछो के चटनी, नून मिर्चा के चटनी बुझाइए करू लगत रहले यार। क्या माँ ये यहाँ आइ खैलिया त नहीं याद। हम सब 2 साल पहिने खैने रहे छी न, सेहो याद रहे कि हम आई नहीं नहीं याद है भौजी, याद हम भूलबे नहीं करे छी, त हमरा सब चीज याद रहे। दाल भात आ नून मिर्चा के चटनी होबी खैने। ये क्यों न छनरपुर वाले हवा नून चटनी भात खिएलक अहाँ? ए बड़ प्रेम से ओपरे हाथ से खेबी चाहे दाल भात आ नून मिर्चा के चटनी, बड़ सब बात कर रहले या, सट सट जाइत रहले या। ये नहीं कतऽ जाइ छलियै? ये यहाँ से एकटा काम छलैया, कह देबै? काम? हाँ। कोन काम भौजी, हमरा से होती से? ये माँ गे, यहाँ से न होती त केकरा से होती? कनी उ बालू उठा के धऽ देती से। ई बालू? हाँ। ये वाह गजब बात करै छी भौजी। ये माँ गे, ये पहिने हमरा मारै छिकल ये। मारी लै छी भौजी। हाँ। कतऽ छियै? कल पर। कल पर, रुकू रुकू। यस। कल सुखा गेलो। हे किनका बाजार से माउस आनि दू ने 2 किलो। कैला? दीदी आबै है। दीदी आबै है? हाँ जीजा सेहो आबै है। हे ओकरा किनका खरली वाला माउस पसंद है, किनका बेसी से लेने आए। जीजो आबै है? हाँ। दिक्कत तो दीदी से नहीं है, लेकिन वो सार जीजा से है। वो जे अहाँ के एना एना केना दू छुअत रहे छै ना, त हमरा केना दू होत रहे छै। ओइ सिटहा के दिमाग में गोबर भरि गेल। आब उ हमर जीजा है त एक रति मजाक नहीं करते ये। मजाक करते त मुंह से करते ना। कि कह दै छी झूठा फूसा के हमरा पर शक नहीं करू, नहीं त यहाँ के बहिन से हम रिश्ता तोड़ लेब। अहाँ पर विश्वास है, ओकरा पर विश्वास नहीं है के? सुनू ना, एते त ओकरा से बात करब, लेकिन कनी दूर हट के। होतै हे जाउ ना जल्दी चलि एतै त कथी कहतै? ठीक हम जाइ छी। हे मीट मसाला, गरम मसाला हाँ। आ मांस मसाला ल लेब। सारी चीज अपन देखै छी भौजी छली फोन कइने, कहै छली बौआ ये मांसो मंगा के राखि लेली, आ ई कोन फुट्टा गेलै ई सामान सब लाबा त उ हमरे सटि गेल है। 1 घंटा भ गेलै गेला, कखन हम पकाबै, कखन हम छानबै आ कखन हम जेबै नहिरा? आँय ताले हम रेडी सेडी भ के बैठ गेली। आइ बजल खसा के त कतौ फुराइते नहीं रहै है, जतऽ जाइ ततै सटि जाइ है। एना करै छियै कते देर कोई फुटा के हम पेड़ा तक भी घर में बैठ के साँझ परा देत हमरा यही जा। की करू, जाओ ओहि दोकान वाला लग कि कथी बजल खसा होती ओती भाषण ठोकती। आब दोकान पर गेलै त दोकानदारी करऽ लगलै जेना महाराज के बेटा लेखा जाके बैठ गेलै कि भुलकरा रस्ते में भुला के कोनो कोना में जाके बैठ रहलै मार के डरे। एना करै छियै, जाके कनी देखै छियै, नहीं त ई कोढ़ीबा होती भुला के बैठल त हम जब पेड़ा तकैत रही फिफी लेके आ ई रहती ओहि जाके चुपे चापे बैठल। जाके कनी देखी कोम्हर गेलै। हमरा त कुछो नहीं फुराइत रहै हब, करे जाही कथी आ कोढ़ीबा करै हब कथी। ये बौआ ये जे काम कर देलिए ना त माँ के चाह पिया। बाप रे बाप, 1 2 3 4 5 6 7 8 9 गो बोरा धैलिए भौजी। हाँ। लेकिन साफे न थकलिए। नहीं थकलिए? साफे न। ये। साफे न थकान बुझलिए। आ ई काम कैलिए आ काल खुना हम अहाँ से ईटा ढोपा लेब, धो देब। आ नहीं भौजी, अहाँ के काम करे में हमरा बड़ बढ़िया लगैत रहे। कतऽ चलि गेली से नहीं जान। ये दीदी, ये हमर मर्दावा भुलकरा के देख लिया, ये हमर भुलकर नहीं ये दैया यहू टोला में न है। दोकान पर गेल छली त बजार खसुआ दोकानो पर नहीं गेलै कि जाने गेली कतऽ भागि गेली कोर फुटा से नहीं जाए। गजब बात करे छी भौजी, अहाँ लेकिन से कहू। ये हम अहाँ के सब दिन से नीक लगै छी नी अहाँ जे कहैत रहै छियै। मन करैत रहे भौजी खाली यही के अंगना में रहती बैठल। आबि कोनो बात नहि। हाथ मिला दो भौजी। ये आइ साँझ में आब अपने घरे खाना बना देब की? अगर खाना बाप रे आग खाद के जे खाना जे लगैत रहे बुझाइत रहे कि पूरे हाथ गोर चाट के कोई आइ माउ से बना देब अहाँ के लागी उ काम होते जे हे, भोरे धो लिअ तहिया। हमर जे उछनल पर वाली है की कहो है यही हाथ से पोटा एना के गची पोछा आ गई। आ वही हाथ से भात खाना ए बड़ बसंदर बहुत ये कोरा दिन बढ़िया लगी है। कहिया हमरा उ किस्मत से उ मौगी भक्ति से न जान उ जे भाग जैते तो यहाँ के मुंह देख के हम जीवन गुजार लेती भौजी।